हेलो सारा हमर यूट्यूब फैमिली, केहन छी अहाँ सब? सब गोटा के गोर लागै छी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में अहाँ सब गोटा के तहे दिल से स्वागत अछि। चलू अभी शाम के टाइम भऽ रहल अछि, बजि रहल अछि घड़ी में 5। बच्चा सब गेल है नीचा खेलऽ के लेल और खेल के आयत और ओकरा सबके लेल जे हम शाम के नाश्ता बनेबै बहुत ही यम्मी सा बनतै वेज मोमोज, जेकि हम जुगाड़ू तरीकासँ बनेबै। हमरा पास मोमोज बनाबऽवला बर्तन नहि अइ और एकदम सेम मार्केटवला टेस्टमे बनतै झटपट और बहुत ही टेस्टी बच्चा सबके लेल वेज मोमोज। और हम जे रातिके डिनरमे बनेबै, मतलब रातिके खानामे जे सब्जी बनेबै ओ बनेबै हम पनीरके लाजवाब सब्जी, जेकि ओ भी बहुत ही इजी तरीकासँ बहुत ही टेस्टी। तऽ अहाँ सब कंटिन्यू हमर वीडियोमे बनल रहू और शुरूसँ लास्ट तक हमर सारा रेसिपीके देखू और फॉलो करू और देखू अहाँ सबके नीक लागत तऽ अहाँ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट वीडियो स्टार्ट करै छी। सबसँ पहिले हम की केलियै, मोमोजमे जे भरबै हम सारा सब्जी सब ओ हम चॉप कऽ लेलियै, जेनाकि ई प्याज अइ एकटा बड़ा और आधा बन्द गोभी और एकटा गाजर और किछु अदरक और किछु लहसुन और 1-2 हरी मिर्च, जेहन अहाँ तीखा खाइ छी। सब सब्जीके हम चॉप कऽ कऽ राखि लेलहुँ एक बर्तनमे। आब एहिमे हम किछु मिलेबै मसाला सब हल्का हल्का। तऽ जेनाकि हम एहिमे स्वाद अनुसार नमक डालबै, नमक कनिक ज्यादा डालबै कियाकि हम ई 1 घंटा 1.5 घंटा बनाबऽसँ पहिले मिलाकऽ मसालाके छोड़ि देबै तऽ ई पानि छोड़ि देतै, वएह अनुसार नमक डालबै। एहिमे हम 1 चम्मच भरिकऽ चीनी डालि देलियै। स्वाद अनुसार नमक, कनि चीनी 1 चम्मचके करीबमे आओर आधा चम्मचके करीबमे ई काली मिर्च पाउडर डालि देलियै आओर 1 से 1.5 चम्मचके करीबमे ई हम तेल डालि देलियै। आओर ई डाललाके बाद सारा चीजके हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ देबै। ई तरीकासँ हम मिक्स कऽ देबै आओर मिक्स केलाके बाद हम की करबै, एकरा हम ढाकि कऽ हम 1 से 1.5 घंटाके लेल हम छोड़ि देबै, जाहिसँ कि एहिमे जतेक अइ जे ई बन्धा गोभी कनि सॉफ्ट भऽ जाय आओर पानि भी छोड़ि दिअ। तऽ हम ढाकि कऽ छोड़ि दै छियै। तऽ जब तक ओम्हर हम ढाकि कऽ छोड़ि देलहुँ हेँ, जे मोमोज बनाबऽके आटाके डो अइ ओ गूँथि कऽ रेडी कऽ लै छियै। ई हमर 1.5 कप मैदा अइ आओर एहिमे हम कनि नमक डालि देलहुँ हेँ आओर किछु नहि डालबै। आओर एकदम चिल्ड पानिमे, ठण्डा एकदम फ्रिजके पानिमे जे अइ ने बॉटल, ओहि पानिसँ हम एकरा हम गुथबै। नॉर्मल पानिसँ नहि गुथबै, एकदम ठण्डा पानिसँ हम ई आटाके डोके गुथबै। तऽ कनि कनि पानि डालि कऽ देखू हम ई तरीकासँ ई आटाके डोके गुथि कऽ रेडी कऽ लै छियै। नहि ज्यादा टाइट गुथबै आ नहि ज्यादा सॉफ्ट गुथबै, मीडियम गुथबै आटाके डोके हम। तऽ देखू हम गुथि कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। नहि ज्यादा ई सॉफ्ट अइ, नहि ज्यादा ई टाइट अइ। आओर एकरा ढकि कऽ हम आधा घंटाके लेल छोड़ि दै। तऽ देखू एहिमे जे हम नमक चीनी मसाला सब मिला कऽ रखने रहियै तऽ ई पानि छोड़ि देलक हँ। अहाँ चाहू तऽ हाथसँ भी एना ई तरीकासँ दुनू हाथके सहायतासँ देखू ई तरीकासँ अहाँ गाड़ि सकै छी एकर पानि, आ नहि तऽ अहाँ सूती कपड़ामे डालि कऽ भी गाड़ि सकै छी या नेटपर भी डालि दबा कऽ, नेट भी जे अइ कोनो बड़ा सा ओहिमे डालि कऽ अहाँ एकरा छानि सकै छी। जेना अहाँके सुविधा हुए वहाँ अनुसार छानि लेब। तऽ ई हम ई जे फीलिंग अइ एकदम तैयार कऽ लेलहुँ हेँ पानि वानि गाड़ि कऽ। आब देखू आटाके डोके हम लऽ लेलहुँ हेँ, ओकरा कनि मिला लेलियै हाथसँ बढ़िआँ जकाँसँ। आओर एकरा हम की केलियै, जेहन साइजके अहाँके मोमोज बनाबऽके अइ वएह अनुसार अहाँ अपन ई आटाके लोइके तोड़ि तोड़ि लिअ। हम नहि ज्यादा छोटा बना रहल छी, नहि ज्यादा बड़ा बना रहल छी, हम मीडियम साइजके मोमोजके बनेबै। तऽ हम देखू वएह अनुसार आटाके जे ई लोइ अइ ओकर तोड़ि कऽ हम अपन बेल रहल छी। तऽ जहन अहाँ बेलन चलायब तऽ कोशिश करू कि पहिले साइडके तरफसँ ही हम बेलन चलेबै, बीचवला पार्टके कनि हम हल्का मोट रखबै, साइडवला पार्टके हम हल्का पतला करबै। तऽ देखू ई तरीकासँ हम बेल कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। आओर देखू हम ई जे फीलिंग अइ एकरा भरि रहल छी, हम कनि ज्यादा ज्यादा कऽ कऽ भरबै। तऽ देखू हम अपन अनुसार फीलिंग ज्यादा ज्यादा कऽ कऽ भरि लेलहुँ हेँ। आओर एकरा की करबै, एना फीलिंगके कनि दबा दै छियै हाथसँ आओर एकरा ई तरीकासँ देखू चुनट चुनटके तरह, जेना मोमोजके शेप होइए। हम ओ शेपमे एकरा कन्वर्ट कऽ लै छियै मोमोजवला शेपमे। देखू ई तरीकासँ घुमा घुमा कऽ। तऽ देखू कतेक बढ़िआँ तरीकासँ ई बनि गेल अछि। देखू ई भऽ गेल रेडी। आओर अहाँके एकटा आओर बता कऽ देखा दै छी। तऽ देखू वएह तरीकासँ हम फेर बेल लेने रहौँ आओर देखू फेर हम फिलिंगके एना उठा कऽ फेर भरि लेलहुँ हेँ। हम कनि ज़्यादा ज़्यादा भरलियै कि मुँहमे आबै छै तऽ बहुत ही टेस्टी लगैए ओ मोमोज। आओर देखू एकरा हाथसँ दबाबैत ई तरीकासँ भी अहाँ दबा कऽ एकरा मोमोजके शेप दऽ सकै छियै, चुनर चुनरके तरह कऽ कऽ। देखू जकरा प्रैक्टिस रहै छै ओ तऽ फटफट कऽ लै छै, हमरा सबके ओते प्रैक्टिस नहि अछि कियाकि ई सब चीज हम डेली नहि बनाबै छी। तऽ देखू भऽ गेल रेडी। इएह तरीकासँ हम साराके बनाकऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखू इएह तरीकासँ हम सारा मोमोजके बनाकऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। आब बस बच्चा सबके आबऽके वेट कऽ रहल छी। आओर देखू हमर जुगाड़ू स्टीमर जे अइ मोमोजवला बर्तन ओ जुगाड़ू अइ, हम एकरा बना लेलहुँ हेँ। जेनाकि एकटा भगोना लेलियै, ओकर नीचा हम कनि पानि डालि देलहुँ हेँ, एकटा कटोरी लऽ लेलियै आओर ओहूमे कनि पानि डालि देलियै कियाकि ई जे ई हैत ने जहन ई स्टीम हैत तऽ ई हिलत नहि, ओहि दुआरे। आओर ई जे बैगन भूनऽवला जे जाली होइए ओहिमे हम एकरा डालबै, अहाँके देखा रहल छी। पहिले हम गैस ऑन कऽ दै छियै। तऽ देखू एहिमे हम की केलियै, वाइल लगा लेलियै ई तरीकासँ कि मोमोज चिपकै नहि। आओर एकरा वाइल लगा कऽ रेडी कऽ कऽ राखि लेलहुँ हेँ। तऽ देखू इम्हर भी पानि हमर बॉयल भऽ गेल, स्टीम तैयार अछि। आओर देखू आब एहिपर हम केना नेट लगेबै जुगाड़ू तरीकासँ। खायके मन हुए तऽ केनाहितो बना कऽ तऽ खाए लेबै, चाहे जेना बनैयै। आओर एकरा हम की करबै, ई तरीकासँ मोमोजके डालने चलबै। देखू एक बेरमे हमरा 5टा एहिमे आबैए कियाकि हम 1-2 बेर आओर बनेने छी, तऽ 5टासँ ज़्यादा नहि आयत। तऽ देखू हम एकरा डालि देलहुँ हेँ आओर एकरा ढकि कऽ हम 5 से 7 मिनट तक हम एकरा पकेबै। तऽ देखू अहाँके चेक कऽ कऽ बता रहल छी, 5 से 7 मिनट भऽ गेल। देखू कतेक बढ़िआँ मोमोज एकदम बनि कऽ रेडी भऽ गेल, एकदम परफेक्ट बनल अछि। हम एकरा निकालि कऽ अहाँके सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ लिअ ई जुगाड़ू तरीकासँ मोमोज बच्चा सबके लेल, खुश भी भऽ जायत बच्चा सब। बना लेलहुँ, देखू बढ़िआँ लागल ने। चलू अब रातिके सब्जी जे बनेबै ओ बना रहल छियै। तऽ सब्जीमे तऽ पनीरके बनेबै। तऽ देखू हम एक पैन गर्म हो लेल गैसपर डालि देने छियै। पैन हमर गर्म भऽ गेल अछि, एहिमे हम तेल डालि रहल छी आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेबै। आओर तड़का जे लगेबै तऽ तड़कामे सूखल लाल मिर्ची, साबुत धनिया, हरी इलायची, दालचीनी, लौंग, जीरा, ई सबके हम कनि कनि खड़ा गरम मसालाके तड़का लगेबै, ज़्यादा नहि। ई सबके हम तड़का लगा लै छियै, डालि दै छियै। आओर हरी इलायचीके कनि हाथसँ एना खोलि देबै कियाकि ओकर खुशबू जे अइ ने आयत, ताहि दुआरे। तऽ देखू हम डालि देलहुँ हेँ, तेल गर्म भऽ गेल छलै। तऽ आओर ई हरी इलायचीके खोलि कऽ हम डालि देलहुँ हेँ। आओर ई बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै एकरा हम। आओर ई जे 2टा प्याजके मीडियम साइजके प्याजके हम दरदरा पीस लेने रहियै, ज़्यादा महीन नहि पीसने रहियै, दरदरा पीसने रहियै। अहाँ सब एक बेर ई तरीकासँ पनीरके झटपट सब्जी बना कऽ देखू, बहुत ही टेस्टी बनत। आओर प्याजके एकदम हम भुनबै लाल कऽ कऽ पहिले हम। तऽ देखू 4 से 5 मिनटसँ प्याजके हम भुनि रहल छलहुँ, प्याजके कलर चेंज भऽ गेल। एहिमे एकटा हम बड़ा साइजके टमाटरके प्यूरी बना कऽ रखने रहियै, ओ डालि दै छियै। अगर अहाँके छोट छोट अइ तऽ 2 से 3टा टमाटरके अहाँ प्यूरी बना कऽ एहिमे डालि दिअ। तऽ देखू हम टमाटरके प्यूरी डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम मीडियम फ्लेमपर हम एकरा ढकि ढकि कऽ भुनबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने। ई प्याज टमाटर भुना गेल अछि। एहिमे अब 1 चम्मच भरिकऽ हम की करबै, अदरक लहसुनके पेस्ट डालि दै छियै, 1 बड़ा चम्मच भरिकऽ। आओर एकरो हम मिक्स कऽ दै छियै बढ़िआँ जकाँसँ। 2 से 3 मिनट एकरो ढकि कऽ हम भुनबै। तऽ देखू 2 से 3 मिनटसँ हम सारा मसालाके प्याज टमाटर अदरक लहसुनके भुनि रहल छलहुँ हेँ। अब एहिमे ड्राई मसाला सब डालऽके लेल तैयार अइ, हम डालि रहल छी। एहिमे हम कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ, कनि धनिया पाउडर डालि देलहुँ हेँ, स्वाद अनुसार नमक डालबै। कनी लाल मिर्च पाउडर डालबै, कनी ज़्यादा कऽ कऽ डाललहुँ हेँ, तीखावला नहि अइ लाल मिर्च पाउडर, ई काश्मीरी लाल मिर्च पाउडर अइ जे कलर बहुत बढ़िआँ दैए। आओर एहिमे हम ई आधा चम्मच जीरा पाउडर डालि देलहुँ हेँ आओर ई सब मसालाके हम मिक्स कऽ दै छियै। कनी पकड़ै छलै मसाला तऽ हम कनी पानि डालि देलहुँ हेँ जाहिसँ मसाला बढ़िआँ जकाँसँ मिक्स भऽ जाय आओर भुना भी जाय। तऽ देखू मिक्स कऽ कऽ हम की केलियै, एकरा आब ढकि दै छियै आओर 2 से 3 मिनटके बाद फेर देखा रहल छी। देखू 2 से 3 मिनट भऽ गेल छलै, कते बढ़िआँ मसाला भुना रहल अछि। एहिमे आब हम की केलियै, 1 चम्मच भरिकऽ हम टोमेटो केचप डालि देलहुँ हेँ। ई टोमेटो केचप जे आबैए ने ओ डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम मिक्स कऽ दै छियै। फेर एकरा हम कवर कऽ दै छियै। तऽ देखू 2 मिनटके बाद अहाँके हम देखा रहल छी कतेक बढ़िआँ मसाला देखऽमे लागि रहल अछि, खुशबू भी बहुत बढ़िआँ आबि रहल अछि। एहिमे अब हम 1 चम्मच ई गरम मसालाके पाउडर डालि रहल छी। आओर एकरा मिक्स कऽ दै छियै। आब एहिमे हम की करबै, पनीर जे रखने छलियै या कट कऽ कऽ ओ डालि दै छियै। हम ई पनीरके फ्राई कऽ कऽ सब्जी नहि बना रहल छी, हम एनाहिते बना रहल छी। बहुत ही टेस्टी बनल छलै, अहाँ सब जरूर एक बेर ट्राई जरूर करबै ई पनीरके सब्जी। तऽ देखू मसाला पकड़ै छलै, हम कनि पानि डालि देलहुँ हेँ आओर एकरा ढकि कऽ पनीरके मसालाके साथ हम 2 से 3 मिनट तक भुनबै। तऽ देखू 2 से 3 मिनट भऽ गेल छलै, कतेक बढ़िआँ मसाला पनीरके कलर आबि गेल अछि। देखू कतेक बढ़िआँ ई भुना गेल अछि, वाह बहुत ही बढ़िआँ ई सब्जी एकदम देखऽमे लागि रहलै ने यम्मी यम्मी एकदम। देखू कतेक बढ़िआँ ई भुना गेल अछि। अब ई ग्रेवी लगाबऽके लेल बिल्कुल रेडी अछि। ग्रेवी हम ज़्यादा पतला एकर नहि लगेबै, ई हम लटपट सब्जी बनेबै। तऽ देखू हम अपन अनुसार ग्रेवी एहिमे डालि देलहुँ हेँ। आधा गिलास के करीबमे हम एहिमे पानिके डालि देलहुँ, आधा गिलास ज़्यादा नहि। आओर एकरा हम की करबै, मिलाकऽ हम ढकिकऽ हम एकरा मीडियम फ्लेम पर 4 से 5 मिनट तक हम एकरा पकेबै ढकिकऽ। तऽ देखू 4 से 5 मिनट भऽ गेल छलै। देखू कतेक बढ़िआँ सब्जी देखऽमे लागि रहल अछि ने, बहुत ही बढ़िआँ सब्जी बनल छलै। झटपट बनि भी जाइए, नहि कोनो ताम नहि कोनो झाम आओर टेस्ट भी भरपूर। देखू कतेक यम्मी सही सब्जी बनि गेल अछि ने, वाह। देखू ग्रेवी कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। अहाँ सब जरूर ट्राई करियौ, बहुत ही टेस्टी बनल छलै ई सब्जी। तऽ देखू ई हमर सब्जी अब बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। हम एकरा रोटीके सङ्गे खेबै आओर अहाँ सब चाहू रोटी या पराठाके सङ्गे भी खा सकै छी। अब गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। तऽ लिअ ई झटपट लाजवाब पनीरके सब्जी भी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकरा पराठा रोटीके साथ खा कऽ एन्जॉय करू। तऽ केहन लागल अहाँ सबके फ्रेंड्स हमर दुनू रेसिपी जे हम बनेलहुँ, ई बच्चा सबके जुगाड़ू तरीकासँ मोमोज वेज आओर ई डिनरमे जे बनेलहुँ पनीरके सब्जी, केहन लागल अहाँ जरूर हमरा कमेंट्स करब आओर नीक लागल तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करबै। तऽ चलू अहाँ सबके लेल हम एहने बढ़िआँ बढ़िआँ रेसिपीके साथ फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे। तब तकके लेल बाय बाय, लव यू।